लगै छियै। आ नीके रहत, नीके रहत। की सब दिन गोर लगै छथिन, तू रात लाजो भऽ जाइए। बुझब, एहिमे लाज करे के कोन बात छै? आ ई साउस भेलखिन, हम दामाद भेलियै ने, ताहिमे लजाय के कोन बात? नहि पाहुन, तैयो अरे गाछी के एहि बगल हमर घर आ गाछी के ओहि बगल अहाँके घर, जहिया मिलै छी तहिया तुरंत गोर लागि लै छी, लाज भऽ जाइत रहैया। अरे उ तऽ हम भागवला छी जे हमरा लगमे ससुरारि भऽ गेल। कहली, कहाँ जाइ छलखिन हँ? गेल छलियै कनि पोखरि दी, एम्हर जा रहल छियै रामलोचना ओतऽ बोर्डिंग तऽ कहै लए कनि पटा देत। धान के बिच्ची गिरेलियै ने मम्मी जी, तऽ सुखा रहल छै। पानि तऽ होइ नहि छै, तऽ सुखा रहल छै, जरि जेतै बिया, ताहिके चलते जाइ छी। कहलियै बोर्डिंग से एक बेर पानि दऽ देबै तऽ ठीक रहतै। कहलियनि चाय बना दै छी, पी के जाथ ने। नहि मम्मी जी, हिनकर बेटी बनेने हेतै, इंतजार करैत हेतै, जाइ छियै। अरे भोरे भोरे मिललखिन हँ तऽ सुखले सुखले हिनका केना जाय दियन? अच्छा, गाछी से आम बिछ के लायल छलियै हन, दूगो आम में खा लौथ, आबत। ए कथी आम खा? अरे आबत ना, लाजो हमरा होइया। की कहथिन अपने कि हमर सास ने केहन कपड़ा पहनने छथि? मम्मी जी, कपड़ा से संबंध नहीं जुड़े छै, आत्मा से जुड़े छै मम्मी जी। राति में आत्मा जे से। पहिर के सुतलियै ना, से पहनैते रहि गेली। कहली नहा के खोलबै ई कपड़ा सब, कजलिए वाला हमर बेटी वाला छै। हाँ तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै? छै तऽ पेनहत, पेनहत। हम देखी, हम कोन शर्ट पेंट पहिर के आयल छी? हमहूँ तऽ लुंगी आइया उघारे दे गदी कन्हे पर। छौड़ी के जन्मदिन जे रहै तऽ नानी देने रहै ओकर बड़ा प्रेम से, आ सबटा छोड़ि कऽ चलि गेलै। हम कहलियै लऽ जाउ सासुर, तऽ नहि लऽ कऽ गेलै, तऽ कहलियै धायल छै तऽ पेर लै छी। की हम सब जे फेरामे पड़ि गेलहुँ भऽ गेलै। कथी दै छथिन? अरे खाउ, चारि गो आम हपैस कऽ खाउ। देखै नहि छथिन हिनकर मुँह गाल? कनि लोटामे, लोटामे पानि लाबू, लाबू, कुरा कैये लै छी तब तऽ आब। मुँह कान कते सुखल जाइ छन, खाय पिए पर ध्यान नहि दै छथिन। आँय मम्मी जी, खाइ तऽ छियै अपना भरि। सएह तऽ दिन पर दिन सुखाइले जाइ छथिन। अइतथिन एम्हरे घुमिते घुमिते तऽ कुछ कुछ खिया पिया दितियै। ओनाहि तऽ रातिोमे रहियै बनेने बड़ी कढ़ी, बड़ा नीक बनल रहै। अगर एक कटोरी पी लेथिन तऽ हिनका देहमे कनि हुब्बा होइतन। आँय मम्मी जे, बात एहन भऽ जाइ कि उल्टा भऽ जाइ ने। आपस मारि कऽ खाउ। नहि या। खाउ, आपस मारि कऽ। भगवान करे एहन सब सबके दे। कहलियै पाहुन, कनि चारि गो आम हमर बेटी रहल जनि देथिन, ओहो छोरी खेतै, ओकरा आम बड़ा पसन्द। ओह, खरीद देबै मम्मी जी, कथी लए? अरे अपना घर में छैहे तऽ कथी ला खरीदथिन ग, कथी ला? हैया राखि देलियै, पहिले खाउ, मीठ छन। अपने गाछ के गछपक्कू जे गिरल न से बिछ बिछ के लौ लो। रातिमे गिरल छलनि। लौ लौ, 10 गो कम से कम खाथुन न। ओह, ई धऽ देलियै पन्नी में, लऽ कऽ जब हमर बेटी खेतै। हे आबैत रहथिन, बनेबै खाना पीना, आके खा लिहथिन ग, चूल्हा फूकने छी। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हिनकर बेटी बने तऽ ओ खाना फेकेतै? चलै छै मम्मी। कते चिकन छथिन हमर पाहुन। आइये कोनिया, तोहर महतारी केश रंगबा लै है आ सूट सलवार पहिर लै है आँय, आ 16 साल के छौरी बनि जाइ है आ तोरा एको गो लूरि व्यवहार नहि सिखेलको नहि? आँय, कहलियै कनिया हे मसाला पीस ल, तऽ कहल हमरा से नहि पीसत। आँय, एनामे तू खाना पीना केना बनेबह? मम्मी, बात ऐसन छै कि हमरा यहाँ लोढ़ी आ सिलौट पर मसाला नहि पिसाइ छै, मिक्सचर में मसाला पिसाइ छै आ ओहो लाइन पर। तऽ कोयला नहि मतारी से मांगि लेला मिक्सचर मशीन आ लाइन में लगा के पीस लेता मसाला। कथी के हो हल्ला भरल छै गै मे? रे कथी के हो हल्ला होतै? कहलियौ तोरा कनिया के मसाला पीसै ला तऽ कहै छै हमरा लोढ़ी सिलौटी पर मसाला नहि पीसल होइया, हमर माय मिक्सचर में मसाला पीसै छै। आँय, कोनो लूरि व्यवहार तोरा कनिया के नहि हौ बेटा। कहै छियौ खाना बनाबे ला तऽ कहियो नीमक बेसी धऽ दे, कहियो नीमक कम कऽ दै हौ। आँय, रोटी जे बनबै हौ तऽ रोटी के जराइए दै हौ कि टेढ़े कऽ दै हौ? धीरे धीरे ई अपने सीख जेतै। आबुक लोक सब देखै छी मिक्सिंग मशीन राखि लेने छै, लाइन में लगबै छै आ हरहरा के एकदम मसाला पीस लै छै, रंग बिरंग के चीज सब पीस लै छै। आँय, आब की करबिही? आब कहाँ लोक जाइ है गन पिठारो पीसे ला लोढ़ी सिलौट पर? आब तऽ मिक्सचरे मशीन में दऽ दे आ हनहना दे। रे बौआ, हम सब सब दिन लोढ़िए सिलौटी पर मसाला पीस कऽ खैली, बुझली? चूल्ही पर खाना बनैली, लोरी सिलौटी पर मसाला पीसली, सब कुछ अपना हाथ से बनैली कैली। आय आ तोरा कनिया के कुछो के लूर व्यवहार नहीं है। कहलिए ई कथी लेके घूमै छै जखनी से? गे मे गेल छलियै ने पोखरि दिस आ उमरे से चलि गेलियै रामलोचना के बोर्डिंग दऽ कहै लए। हाँ। तऽ हमर साउस मिल गेलै, तऽ उएह साउस देलकै 4 गो आम। देखै छी हे आ देखी। आम देलकै? हाँ, 4 गो आम किया नहीं देता? आय दूरा पर मालदह आम के गाछ लागल है, एते आम फड़लै है, कहाँ भेलै से 1 बोरा आम दियाबै छियै? आय आ 4 गो आम भेज देलकै। हमरा तऽ भेंट होइते तऽ हम कहितियै, कहितियै समधिनी के जे आइए समधिनी ये सब होइ है। आय लग में बेटी बियाह शादी कऽ लेलक तऽ सरो सनेस से गेलियै। आय दूर में बियाह जे कयने रहती हम तऽ रंग बिरंग के अभी आब तऽ आम अयती, कहीं चूड़ा अयती, कहीं दही अयती, कहीं सब कुछ सर सनेस अयती के। भूत तोरी के माय, छोड़ न गए ये कते आम खेबे कते कह, हम खरीद के के आनि देबो। आम खाय के बात नहीं है बेटा रे, हम एगो व्यवहार लागी मरै छी। देलकै। आँ? 4 गो आम कहलकै लऽ जाओ पाहुन के, हमरा बेटिए के देबै खाय लए, आ 2 गो ओतौ खा लेलियै हम बैठ के न। हाँ। खिया देलकै जबरदस्त। तू जे गलती कऽ लेले नहीं बेटा, आगे गोर बढ़ा दिले तै हम पीछे से सिलेंडर करे पड़ल हमरा, न तो हम तोहर बियाह जे करती उ धूमधाम से गांव के लोग सब देखती के कि हाँ लछत्तर वाली के बेटा के बियाह हो रहा है, मगर गलती तो तूहे कऽ देले। क्या बना रही हो खाना? आलू उसनाइ छै। अच्छा अच्छा, और नीक से बनाओ, मम्मी के शिकायत आ रही है, वो सब देखो कैसे कर रही है। हाँ तो वैसे तो मम्मी उसी हिसाब से करना है। बैठत रहै छी, सीखित रहै छी हम। नहीं रे बाबा, झूठो के कहै छौ, कोनो काम जे कहै छियै कनिया कन कहै जा आटा सान ला, सबेरे सकाल खाना बना ला, तक मम्मी जी अभी हमरा रौदा लगैया, गरम लगैया, हम अभी नहीं खाना बनेबे। धीरे धीरे सीख जेतै गई, धीरे धीरे सीख जेतै। देखै छियै बोर्डिंग वाला पाइप काल के लऽ जाइ लए आ लगा के पटाइए देबै ने सबेर सकाल। हाँ हाँ, जा। नहि तऽ धान के बिया सबटा जरि जेतौ। जा जा, बिया तैयारी भऽ जेतै तऽ खेतो रोपनी करबाबे के है ने। ओ झूलालाल भैया। हाँ हाँ। आब राम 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 राम। की यार सब ठीक है? हाँ हाँ सब ठीक छै। सब मजे में है कि नहीं है? आ, सब मजा में छै, आबिए रहल छा? हाँ हाँ, अभी भोर में उतारबे किए है। और सब कारोबार सब नीक जकाँ चलै छै ओ ने? कारोबार तो बढ़िया जैसे चलता है, हमको अब थोड़े चिंता रहता है, सब तो के स्टाफ सब करता है ना। स्टाफ सब करै और छौ? कितना बुझते हैं, 20 गो स्टाफ खटता है हमको हैंड में। 20 टा स्टाफ खटै हाँ छौ? हाँ। एहो तू तऽ पहिने मिठाई दोकान में नौकरी न करै छलहक? हाँ। नौकरी तो करते थे। हाँ। तो धीरे धीरे आप मैनेजर बन गए ना होटल के। होटल के मैनेजर भऽ गेल? हाँ। बाप रे बाय हो, तखन तऽ तू रुपैआ एकदम से छापै हेबा। मेहनत करते हैं, जी जान लगा के काम करते हैं तो कैसे न पैसा होगा। अब मन होता है क्या है, अपने भाई के एगो होटल खोलेंगे मिठाई के खाली। कलकत्ता में अब अपने होटल खोलबा? हाँ। हाँ हाँ, अपने आप खोलेंगे ना, अब बहुत हमको नॉलेज हो गया है, तय में कमी नहीं है। आप तो अपने खोल के भाई के 10 को 20 को के खटाएंगे। ठीक कहल। दूसरा में अब नौकर रहेंगे कैसे, अब हमको नहीं कितना नहीं लगता नहीं है? नहीं, अहिना लोग किछु दिन दोसर में काज केलक, गुण सीख लेलक, हाँ, आ क्षमता रहै छै तऽ अपने धंधा शुरू कऽ देलक, हाँ, ताहिमे फायदो बेसी होइ छै। लेकिन एगो बात, चुना लालबा के किया नहि अपना संगे लऽ कऽ जाइ छक? एहिठाम जे छै से बेरोजगार बौआइत रहै छै। आँय, अपने संगे जे लऽ जेबहक तऽ किछु काज धंधा करतै ने, आ किछु कमेतै तऽ तोरा बेटियोके ने सुख हेतऽ। क्या करे हैं हमको बेटी भाई के गलती क्या क्या ने, नहीं तो एते देवे हमको सोचे थे नीक घर में खानदान घर में शादी विवाह करते, हमको भाई के बेटिए भाई के नाकन कटा दिया तो हम क्या के मजबूरी में मूड़ी गोद के चलते, नहीं तो भाई के केस मुकदमा करके चुनाव लड़वा के भाई के बर्बाद हम कर देते कि नहीं कर देते से कहिए। से तऽ बात छै। हमको भाई के बेटी भाई के हाथ जोड़ नहीं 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 बाबूजी ई सब छोड़ दियो, अब जे होई के छलै से हमरा भऽ गेल। हाँ। किया ना हम मूड़ी झुका के समाज में चलते सही हैं। बात, सही बात। नहीं तो कतऽ तू- हमरा एहन कतऽ तू कतऽ हमरा ओ। उ सकेगा, अच्छा, पैसा जा, नहीं। जा, जा, थाकल हेबा, जा। थाकेंगे क्या, ऐसी अथी में आए हैं बोगी में ना। एसी बोगी में। हाँ, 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 क्या बुझी? बुझहक, हैं? हमरे संगे पढ़ै लिखै छलैया, हमरे संगे घूमै फिरै छलैया, हैं? आ चलि गेलै कलकत्ता आ भाग टांग उठा देलकै, आ देखक, हैं, आइ रुपैआ छापि रहल छै आ हम गामेमे झख मारि रहल छी। सजन मोर आएगी आई खुशी के लाई के बाहर सपना पूरा होएगी आए आएगा मेरा बुढ़बा प्यार सजना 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 आएंगे कब सजना। आ गए, आ गए। अरे, सजना आ गए। आप आ गए। हाँ। आप आ गए। हाँ, आ गए। रुके रहो, रुके रहो। आय हाय। हाय हाय। माय के my. हे। कते नीक लगे है गे। आप कितना निक लगते हैं। के दैया, के दैया, बिल्कुल नहीं यहाँ बदललू हन गे माय के। अच्छा बिसर गेल यहाँ के। अच्छा क्या होगा, क्या होगा, अरे ठाढ़ो रह गए तो चलेगा, इसो क्या बात है। जी, आप बैठिए। खड़ा है आए ना। गे my, गे my, कते सुंदर लगे है कपड़ा ई सफारी सेट। पहले जे देखे छलिए यहाँ के नाइटा के बिस्टी पहन के रहे छलो हन, ओने पूरा देह खुलले। पहले समय था, अब कलकत्ता में रहते हैं तो छिप झाप में नहीं रहेंगे हैं। पहले में क्या था हैं, अब वो हम सब रहेंगे तो हम तो हो गया। बात तो यहाँ सही कही छे। ए राजा जी। क्या? हो मेरा सोना सजन घर आया। लाज हो जाइए अहाँ के देखते माता। लाज कथी ला होता है? अते दिन के बाद चलो हन नहीं। तो हम लगेंगे घर वाला, आप लगिएगा घर वाली, तो कैसे लाज लगता है? अते दिन के बाद चलो हन नहीं, तै दुआरे शरम लगे छै ना। कहला ए, अपना गाछ के गछपक्को आम अहाँ के हम काटि के खियाबै छी अपन हाथ से। लेकिन एगो बात। क्या बोलिए ना। मोछ तो डाई किया नहीं करवा लेलो। क्या बोलते हैं, जल्दीबाजी में आ गए ना, क्या छूट गया। केस किए हैं कि नहीं देखते हैं ना, मेहंदी लगाए हैं, एकदम झलक मारता है एकदम। आपको देखते हैं केस पका रहता है। ये सब गलत बात हुआ कि नहीं हुआ? अच्छा अहाँ आम किया ने कार्य कर लिए? अहाँ नहीं छली देखे ला ना त्या दुआरे, लेकिन अब अहाँ आइए, अब हम सारा केस कार्य कर लेब। आपको देखते हैं मेंटेनेंस में बहुत कमी रहते हैं। कमी किया रहते? अरे हमर सैया जी अते नीक छथि कि जे जे कहै छी से से हमर बात मानै छै। जहिया कहै छी तहिया हमरा पाइ भेज दै छी। आय देखै छियै इहे खाते पीते नहीं है। ऑनलाइन से मंगेलियै कपड़ा। ये बढ़िया है, मगर आपको हम कोनो चीज के कमी करते हैं? जे कहते हैं तो आपको हम फ्री कर देते हैं, जे लेना है से लीजिए। नीक छै ना? यहाँ बढ़िया है, मगर एकदम कट वाला है, मगर देखने में सुंदर है। अच्छा कहलहुँ खाना पीना बनल छै, खाना पीना निकालिए दियै? ना, ना, अभी खाना नहीं खाएंगे, थोड़ा फ्रेश फ्रेश होंगे आ तब खाना के अथी करिएगा। अरे फ्रेश बाद में हो, अगर खाना नहीं खाए तो जाओ कनी अपन बेटी काजल से दामाद से मिलने जाओ। फिर इसको नाम ले लीजिए, हमको जाने की इच्छा नहीं होता है। अरे किया? हाँ? किया कैसे जाएगा? जाएंगे? लोग तो हमको तब बुड़बक बना देगा। मुड़ी उठा के थोड़े जाएंगे कि मुड़ी गोते के जाने पड़ेगा। लोग सब दुष्ट, एकर मतलब ई की अपन बेटी जमा के छोड़ देबै, कतबो कुछ कोई कहतै तो रिश्ता खत्म होए वाला है, रिश्ता बेटी से टूटे वाला है, बेटी जमाई से रिश्ता खत्म हो जाता है। ये तो रिश्ता तो नहीं आप खत्म होगा, हैं? हमको जाने में लाज लगता है। अरे कैसे हम जाएंगे? अरे की करबै, मानै छी कि अपना सबके बेटी गलती कऽ लेलकै, लव मैरिज लगे में कऽ लेलकै, लेकिन की करबै? आँय हमर कोखि के जन्मल यऽ, आँय ओकरा से नहीं मिलबै जुलबै तऽ हमरा नहीं नीक लागत। केना के छोड़ि देतै आपको हमर नीक बेटी? लगता है, हमको भाई खराब लगता है। ओते नहीं सोच अपना सबके तुलना में उ पहुनमा होगा। अरे हाँ? मान लियै, लेकिन गलती तऽ अपन बेटिए के नहीं यऽ। ते न हम शांत हैं, नहीं तो इतने देर भाई के हमको सपना था भाई के नीक घर में शादी विवाह करते हैं, हाँ। खाई खाई वाला में। हर माय बाप के सपना होय कि अपन बाल बच्चा के नीके घर में शादी बियाह करू, नीक बर हो, लेकिन की करबै अब जे भऽ गेलै से भऽ गेलै, उ तऽ घुमि के अबै वाला नहीं है। अच्छा जे भी कुछ लेलो हन सर सनेस ले लिए ना? हाँ, तो कैसे नहीं लेंगे, आप द्वार में जे के हाँ, हाँ, अब लेने के लिए से सब चीज लिए हैं। अच्छा तो हम सर सनेस निकाल कर दै छी और जाओ अपन बेटी काजल से मिल जाओ, ओकरो बड़ा नीक लगतै कि हाँ हमर पप्पा जे बाहर से आयल तऽ हमरा से मिले ला आयल। रे चुनालाल रे, तोहर तऽ पाँचो आंगुर घी में छौ। से केना काका हौ? रे तू बड़ा छट्टुक चलाक छै रे, बड़ा दिमाग से जे छै ना तू झुना लालवा के बेटी कजरिया संगे बियाह केलही। अरे उ तऽ हम काजल से प्यार करै छलियै हे स्कूले टाइम से, ताहि दुआरे ओकरा हम भगा के लऽ गेलियै आ ओम्हरे बियाह कऽ लेलियै। हमरा कहै छै रे, एहि दुआरे कहलियौ जे बड़ा दिमाग से तू ओकरा संगे बियाह केलही जे तो तऽ सरवा पहिने बुझै छलही, आ कि झुना लालबाके तऽ एकोटा बेटा छै नहि आ आब हेतै नहि, एकटा बेटी छै। जँ ओकरासँ हम बियाह कऽ लेबै तऽ ओकर सबटा सम्पत्ति जे छै से हमरे भऽ जेतै। से तऽ सब कहै छै, भरि गाँवके लोक सब कहै है कन कि आब तऽ सब ससुरवला सम्पत्ति तोरे हेतौ, ओकरा तऽ बेटो नहि हे, एके गो बेटी छलै तऽ तकरोसँ तू बियाहे कऽ लेला। लेकिन देतै थोड़बे नहि, हमरा नहि विश्वास हुए देता ओ। नहि किया देतौ रे, नहि किया देतौ? तो जे दिमाग लगेलियै एकदमसँ निशाना पर लगलो बौआ। आ देतौ किया नहि? हमरा एकटा बात कह, ओकरा कोनो संतान तऽ छै नहि, बेटी छलै तकरासँ तू बियाह कऽ लेलही? हँ हँ। तऽ ओकरा घरके बारिश तूही भेलही, ओकर सम्पत्तिके पूरा अधिकारी तोही ने भेलही? आब जहिया करतै तहिया। अरे प्यार मोहब्बत एकटा नाटक छलो बौआ, सबटा बुझै छियौ रे, तोरा रग रग चिन्है छियौ। कहलियनि समय जी लेथुन चाय पी लेथुन। ऐसी तऽ गाँव घर के रिश्ता से ई हमरा भैंसुर लगै छलखिन हेँ, आ हमर बेटा हिनका बेटी से बियाह शादी कऽ लेलकै, आ तऽ समझ लगथिन तब लाज कोन बात के। कर लिए हमको बेटी में के गलती क्या प्यारे के रिश्ता निभा लिया, नहीं तो बच्चे एहन एहन घर में हम रिश्ता निभाते। बेटी से भेंट घाट करे अयलखिन हँ कि झगड़ा लड़ाई करे ला अयलखिन हँ? झगड़ा करने के लिए थोड़े आए हैं, भेंट घाट करने के लिए आए हैं। कनिया छ हे। कथी कहै छथिन मम्मी? कनिया बा ला दा बाप के चाय पानी। पापा हमरा देखा छो देख के ना। निकेरा निकेरा ला पानी। कहलियै पापा, कलकत्ता में बढ़िया जगह काम काज चलै छौ कि नहि? हाँ चले छै बढ़िया जेते काम तऽ। बढ़िया जगह काम काज चलै छौ? हम्म हम्म। आ नीक जगह रहै छौ ने? नीक जैसे रहबै ना है। ला चाय। या लीजिए, सनेश बारी दिया है ने। ला चाय ला ना, पिया चाय। मम्मी लो सनेश। हाँ हाँ, देखै छिया बाप अयल हन कलकत्ता से कमा कऽ तऽ कथी कथी सर सनेस लेके अयल हन। देखियौ ने कथी कथी छै। कथी कथी है धिया पुता के खाय वाला? आँ कहाँ कुछो है। अरे जे जे लेके आयल रहती सेहे से ने लेके अयतै। हाँ हाँ, इहे सर सनेस होय है इहे। अरे कतना ई बढ़िया तऽ बढ़िया गाँव सब में बिकाइ मिले छै। है दुकान में, आ कहाँ है का कुछ। अरे सबटा सामान छै, दालबुट छै, चॉकलेट छै, सबटा सामान छै। और हाँ कथी हाँ छै? हाँ हाँ, और ये कलकत्ता से कमा कऽ तऽ कहाँ भेलैया? आँय कि बेटी ला दू जोड़ा साड़ी ले जाइ छी, लहठी चूड़ी ले जाइ छी, आँय कुछ सर सनेस बनवा लै छी, मिठाई उठाई ले लै छी, तऽ इहे दाल बूट हम नहि कहियो खैने छी। चुप ना मम्मी, पापा छै, सुन लेती तऽ कथी कहतै? हमको क्या दूसरे है है ई ने औकात है, ई ने है हमको आपे के कौन औकात है है मार भात खा लेते हैं, अथी क्या करते हैं, कहाँ देखते हैं घर सब में रंग बिरंग के सामान सब जो सामान आने हैं से हैं? हमको बेटी के क्या फैसिलिटी दिए हैं? देखते हैं बेटा, नहीं तो साड़ी पहनाता है, पुरानका साड़ी सब दे देता है, क्या साल वाला से पूछते हैं हमको बेटा बेटी गलती क्या क्या है घर में हम शादी कर लिए, नहीं तो फिर हम करते हैं। गेदाय गेदाय। आ जा छोड़ी अमर सुन। हमर औकात नहीं है आ एकर औकात कथी? कथी? आँय? आइ जे बोले छै कलकत्ता में जाकर मिठाई के दुकान में काज करते करते मैनेजर बन गेलै तऽ ई बड़का रुपैया वाला भऽ गेलै। आँय पहिले तो हमरे खेत में से जनेरी चोरा के काट के लेकर जाइ छलै आ माल जाल के खिबै छलै, तै दिना काज काज नहीं छलै। वो समय था क्या वो काज हम करते थे, अभी तो भाई मैनेजर है, हमको सामने में कोई बोलेगा? अरे पापा चुप रह ना, कथी सर समधियाना में आके लड़ाई झगड़ा करी चाहे, लोग पड़ोसा के लोग सब सुनती तऽ की कहते हैं? हम रगड़ करते हैं, हमको ताना मार रहा है। केकरा के उल्हान दै छै? ये ये ए पप्पा जी गोर लगै छियनि। ए लंडा जी, वो सही को सही रह गया नहीं, गंजी देखते हैं शरीर में। तऽ गंजी नहीं है हमरा बेटा के तऽ कहाँ भेलै कि कलकत्ता से जाइ छै तऽ दामाद लै एक सेट कपड़ा ले ले जेबै? आँय ओइसियो तऽ सब चीज बाकिए है बियाह शादी में के, कोनो चीज तऽ हमरा बेटा के देलक नहि, शौख अरमान पूरे नहि भेल हमरा बेटा के। आँय अथी तू हो अथी उल्हान दै लगली। अरे हम उल्हान दै छियै, हम उल्हान दै छियै? आँय ऊ केहन बात बोललै? आइ लौंडा तेरे पास कपड़ा लत्ता नहीं है तऽ नहीं हेतौ तऽ दे दब, चल चल दे दब पूरा। बूढ़ी में के मियाज हमको में के खराब कर दिया है। गे छोरी हमर सुन। हाँ पापा। तोहर मम्मी कहलको हाँ। बिदागरी करा के लेने आबै ले। तो मम्मी कहल कि बिदागरी करा के ले ले आवेला, तो अखुन तो हमर सासो छो आ घरो वाला छो, पूछला ना। रे नंदा इधर सुन। जी बाबूजी। इसको बिदागरी करा दीजिए हमको बेटी के। बिदागरी करे ला एलखिन? हाँ। तऽ एहिमे कोन जे है कोन बात छै, कऽ देबै की भऽ गेलै? दू चारि दिन रहतै अपन, तकर बाद आबि जेतै अपन। तऽ ई कथी ला लऽ जेथिन बिदागरी कऽ कऽ? अरे हम अपने लऽ के एबै। अपने आइएगा? हाँ, हिनका बेटी के हम अपने लऽ के एबै। उएह लए तऽ हम खास के आए हैं बिदागरी जे कराने के लिए। पप्पा जी ई जाथुन, इहो नहि तो बंगाल से एबे केलखिन हन, रे छौड़ा। आराम करथिन गन, हम काल्हि खुना हिनका बेटी के लऽ के आबै ए छी। सुन। हाँ। कहलियो कथी बतियाइ छै अना तो सुना आय बतिया ना काम के बात। बिदागरी देखा। बिदागरी उदागरी छो, बियाह में कोनो चितवा देलको आय? कहीं ना सिकरी उकरी सब देतौ सोना के आय, गरी घोड़ा देतौ, पैसा कौड़ी देतौ। अभी ना मांगबे त कहिया मांगबे? कमा कोली कलकत्ता से। अरे जब ना ससुराल तब हम ए बुढ़ी जी क्या बोल रहे हैं? राजी से शादी विवाह हुआ है तो सब चीज देंगे, सोना चांदी आ कुछ सब। अब पापा जी अरे छोड़िए ना। राजी से पापा नहीं जी बियाह छोड़िए। भेलै त कतौ त कतौ दितियै न आय, तब ये ठीक है ठीक है। मैं हमर ओने त्या बजैत रहे पापा जी। ठीक है हम जा रहे हैं। हैं। की तू हो हमरा ससुर ननकी से किछु बजै लगै छी? आइ रे की कहै सोचथिन है त हमर बाबू? बिदागरी क क जे जाले त कोनो विदेश में बियाह भेल ह आय? गाँवे में त हौ आय, टट्टी फाड़ के तकबै त देख लेबै कि एकर महतारी की बनबै है नहीं बनबै, त कोन जरूरी जाय के भेट घाट कर? अरे दूर रहे चाहे लग रहे ओहिसँ नहि ने कोनो मतलब छै गई। ओकरो बेटी छलै, ओकर फर्ज छलै कि बिदागरी कऽ कऽ हम लऽ जाइ बेटीके अपना ओतऽ। आँय तऽ कहलकै तऽ कोन बड़का बात कहि। ये तोरा पट्टी वाली भौजी। ए घंटी बउआ आहा की बात? भौजी खाली जवान के दियोर सबके पूछबै हैं, एहि बुढ़वा दियोर के कहियो पूछि लेल करियौ ना। धुरजा घंटी बउआ की बात करै छी अहाँ? अहाँ तऽ कहियो घर एबे नहि करै छी, सब घर अबे लुटि कऽ खाइ है। हम लुटि कऽ नहि, हम कुटि कऽ खाइ छियै भौजी। धुर जाओ, अहाँ की कुटि कऽ खायब? ओना तऽ अहाँके मुँहमे के सारा दाँत चौझरि गेल। अरे तोरी बा। देखै छी थोस मारि लेलहुँ अखने बुढ़वा जी केना बैठल छी, लेकिन हमरा सबके देखियौ छट छट करै छी। एक बेर चलै छी बाजारमे अगर केकरो धारा अरे लागि बाप जाय रे बाप। तऽ हड्डी टूटि जेतै। कहलहुँ भौजी हूँ। कतऽ गेल छलियै या? ब्यूटी पार्लर गेल छलियै हन बड़ा दिन के बाद। ये अहाँके भाईजी जे एलखिन ना हाँ। तो शिकायत करै छलखिन कि आई अपने आप पर तुम ध्यान नहीं देती हो, केस पका हुआ उसको डाई करवा लो, मुंह में ब्लीचिंग त्लीचिंग थ्रेसरिंग उसरिंग करवा लो ना, इसलिए हम गए थे। एकटा बात कहू भौजी? हाँ। हमरा बड़ा आश्चर्य लगैया की? अहाँके जे देखै छी तऽ अहाँ दिनो दिन जे छै से उमर तऽ बढ़ैया लेकिन अहाँ जुआने भेल जाइ छी। कहलहुँ की भौजी? आँय। कहियो हमरो बजाउ ने भोजन तोजन पर। अरे आओ ना तऽ आओ अखन ना। तऽ बेटी दमाद कहाँ सेहो आयल हँ। हाँ ताहि दुआरे तऽ ब्यूटी पार्लर गेल छलियै यऽ, नहि तऽ ओहने रहितै तऽ की कहथिन पाहुना हमर बेटी कि हमर साउस केहन बूढ़ भेल जाइ छै। हम नहि चाहै छी कि हमरा कोइ बुढ़िया कही। आँय अरे बाप रे बाप। जाइ छी खाना पीना बनाबे के छै, बेटी जमे हमर एतै। हाँ अगर खाना खाय के होत तऽ आबि जायब। बाय। तऽ आइ हमर भोजन वही ओहिठाम हेतै। होतै बाय। आ, बाय। बाप रे बाप, कोन एहन क्रीम लगबै छै आ कि दिनो दिन और जुआने भेल जाइ छै। लगे में छै हमरा सासुर एतयो दिने तका कऽ अबै छी। अहाँके एक डेग नैहर आ एक डेग सासुर। आँय, एक डेग पाछे जेबै तऽ अहाँके सासुर भऽ गेल आ एक डेग आगे एबै तऽ अहाँके नैहर भऽ गेल। लिअ बातो नहि खतम भेलै आ देखियौ अहाँ अपन नैहर पहुँच गेलहुँ। आज जाएंगे शिकार खेलने के लिए, बहुत दिन हो गया है शिकार खेलने के लिए जाने में। बनैया सुगर मारेंगे मिलेगा था, वन मुर्गी मिलेगा तो वन मुर्गी को मारेंगे। पापा जी, पापा जी गोर लगते हैं। निके रहो निके रहो निके रहो। गोर लगे छै पापा। निके रहो निके रहो। अच्छा बैसिए पहले, पहले पापा जी, बैसिए। आप तो दुनलिया बंदूक निकाले हैं, किसको ठोकिएगा गोली? वैसा वैसा बात नहीं है, आप जाएंगे शिकार खेलने के लिए। शिकार खेले ला जेथिन? हाँ हाँ गाछी जाएंगे खेलने के लिए। ओ पापा मम्मी कतऽ छौ? घर में है। बजाबो ना। डार्लिंग। हाँ की बात? हाँ के माय के पाहुन एलखिन पाहुन यौ मम्मी जी हाँ गोर लगता अरे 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 आ घर किया लगे छै के माय के माय घर लगे छै मम्मी नीके रह बेटी नीके रह के कपड़ा पाहुन के कते सुंदर ब्लैक ब्लैक है के के दैया के दैया कते नीक लगे छै पाहुन देखो में हाँ नहीं मैच क के हमरो दुपट्टा छै दुनू गोरा के मैचिंग मैचिंग कपड़ा केहन लगे छै हमर बड़ा एकदम फिटिंग आ नया लेलियै गे दाइ से नया लेलियै ये बातचीत करो सरिया के आज हम जा रहे हैं शिकार करने के लिए अच्छा अच्छा कोई बात नहीं जा आ खाना पीना खिला दीजिएगा अच्छा हम खिया देबै ठीक है हम जा रहे हैं होते अरे रोज में किया बैठल छी ए घरे में आराम कर दो दाइ गे ई सब राखो आ तरकारी बनौने छियै कहली गे पाहुन सब अयथिन ना तखने गरम गरम भात बनेबै तऽ जाके बना ले ए, जा ना बेटी तू बना दह ना हम जा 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 ना, जा जा पाहुन हाँ मम्मी जी चलू घरे में आराम करब कथी रोज में बैठल रहब चल आ गे दाइ गे दाइ ओते गर्मी में बुढ़िया हमरा देलक खाना बनावे ला आइ अपने से बनैती से ना होइते तनको सोचली कि हमर बेटी कते दिन पर अइलक बना सोना के दी खाइ ला आ जमाई लेके तर ऊपर कैले एना कोनो कैलक आइ कहलियनि जमाई जी हाँ माई जी हम केहन लागै छियै आहाहाहा। ई जोरिया के चांद देखलाओ नैना के कोर सा बान्ह लिया ये सासू में प्रीतिया के डोर सा दूर जा लाज होइए केहन बात अहाँ कुछ बड़ा सुंदर लग रहल छी ब्यूटीफुल सही में हाँ हाँ अहाँ सन के तऽ पूरा गाँव में नहीं कोई हेती हमरा सन के सही में कहै छी सासू में विद्या कसम अहाँके जे ई बॉडी यऽ आ बॉडी के मेंटेनेंस यऽ एकदम फिटिंग यऽ आइ बड़ा नीक लागि रहल छी एते सुन्दर तऽ सासू माय अहाँके बेटियो नहि यऽ तते सुन्दर अहाँ लागि रहल छी हमर बेटी चलि गेलै बापो हमरा जे रहती तऽ रहबे नहि करतियै एकदम सही बात कहलियै जाहि हिसाब से यहाँके ई गोर गोर फेस लागि रहल यऽ मुँह कानके कटिंग लागि रहल यऽ बॉडीके सिल्क वाला कटिंग लागि रहल यऽ ओहि हिसाब से ससुरके कहाँ लागि रहल छै तू जा ससुरके बारेमे तऽ पुछबो नहि करू मन तऽ हमर जरि कऽ रहि जाइए अरे एखन तऽ ससुर जी एबे केलखुन हन कलकत्ता से एखन तऽ बड़ा मन खुश रहैत हैत तऽ मन कथी लए जरैया कहै नहि है ओससँ कहूँ प्यास बुझै है हमर कहऽके मतलब कि कोन फायदा एलखिन हँ 2 दिन रहथिन फेर चलि जेथिन फेर हम अकेले दिल के हाल चाल कोई नहीं पूछे वाला नहीं कोई जाने वाला हाँ ओ से बात है ना और नहीं तो की अरे हम छियै ना हम छियै ना मैं हम तो चाहे छियै कि हमर घर वाला जे रह वो हमेशा हमरा पासे रह आय हमरा से हंसो बजो बतिया हमरा साथे गाना गाबो आहा हाँ गाना तऽ कहबै सासू माय तऽ हम एक पर एक गाबि सकै छी हम के नहीं ओनाहितो एगो मनमे बात छै सासू माय की कहि दियनि की बात एहन छै मम्मी जी हम हिनका बेटीके जे लाइन मारलियनि ओहिसँ पहिले हिनके लाइन देने छलियनि हँ हमरा हँ अरे तऽ पहिले किया नहि कहला चापाकल पर दुनू माय बेटी जे छलखिन कपड़ा खींचैत तखन हिनके हम इशारा करै छलियै लेकिन हिनकर बेटी ताकि देलखिन तऽ हिनकर बेटी चलि एलनि तऽ हिनका बेटीसँ सेटिंग गेटिंग भऽ गेलै लेकिन तैयो हमरा हिनकर बेटी नहि पसन्द नहि पसन्द तऽ के पसन्द यऽ अहाँके ए, हमरा तऽ ई छथिन पसन्द गे माय गे से केहन बात करै छै ओना तऽ पता छै हमरो ई बड़ा पसन्द छथि हाँ ए हिनकर ड्रेसिंग स्टाइल हाँ फेस के स्टाइल सही में कहै छियै सच में हाँ हाय हिनकर देह हाथ कते चिकन बस एकेटा कमी भगवान देलखिन कि हाइट कनिके और बढ़ जे रहितै नमहर ताहिके बाद सलमान खान जकाँ लगतै आ हमर आ हिनकर जोड़ी तब लगतै ई कि हाँ बाजार में कहितो कोई जोड़ा चलि रहल छै सासू माय जा सासू माय आब केना कहिए हमेशा बकरी बच्चा जी का म्या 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 कहलियनि मैडम जी हम कहै छी दिल के बात और ई कहै छथिन सासू म्या ए तऽ मैडम जी कहि सकै छियै ने फोफी जी आहाई फोफी जी कहलियनि हाँ एह, तऽ एके तऽ हाइटे तऽ नहि मिलै छै ने ओना तऽ सब किछु मिल रहल छै हाँ आय, हिनका हीरो जैसा घर वाला चाहिए तो हीरो जैसा घर वाला हम भइए जेबै ने। हम हम हिनका पसंद करै छै, ई हमरा पसंद करै छथिन, ताहिमे बात कोन देर के आँय। कहलियनि चलू ने, चलू ने, भागि चलै छियनि। जेना हिनका बेटीके भगा के लऽ गेलियनि आ ओन्हिएसँ ओन्हिए बियाह कऽ लेलियनि, तेनाहिते हिनको हम भगा के लऽ जेबनि आ ओन्हिए कतहु रूम लऽ के भाड़ापर आ दुनू गोटा रहितिन। खाली एक बेर हँ कहि देथिन। तऽ फेर हमर बेटीके की होतै? अरे बेटीके रहै लए कोनो कमी छै? आँय, ई हमरा घर पर हिनकर बेटी रहतै। हम आ अपना दुनू गोटा रूम भाड़ा पर लऽ लेबै आ उएह रूममे रहबै दुनू गोटा। सही में? हाँ। बहुत दिन के बाद गए थे शिकार करने के लिए। अब देखिए बनैया सुगर के गोली तो चलाए, बच गया बनैया सुगर। अब बेंग के लग गया तो अब क्या करेंगे? तो बेंग ले जाते हैं और सरिया के मसाला सब दे के फ्राई करेंगे और तकर बाद खाएंगे, एहि पर दारू पिएंगे तब मजे रहेगा। क्या पूछता है, एकदम बढ़िया लगेगा करकरा के खाने में। ओ झूलालाल भैया। हाँ हाँ, की ई कथी जाओ? बेंग है, बेंग। बेंग? हाँ। तऽ ई कतऽ पकड़ि लेलहक? पकड़ि नहि लेलियै। हाँ। शिकार खेलऽ गेल छलियै ने। हाँ। तऽ बनैया सुगर तऽ देखलियै। अच्छा। तऽ गोली छोड़लियै से उ भागि गया, इसको गोली लग गया। अरे बनैया सुगर भागि गेलै, एकरा गोली लग हाँ, गेलै? निश्चय लग गया इसको गोली। आरो तोरी बहिनी के। तो इसको हम ले जाते हैं। आँय? एकरा कतऽ लऽ जेबहक? खाएंगे ना। एकरा खेबहक? तो और क्या? आ, बेंगो खाइ छ? ए विटामिन इतना है से हद से फाजिल है बेंग में। तो और क्या बुझ रहे हैं, सबसे शुद्ध हुआ। बहिनी के एहिमे विटामिन होइ छै। पहिने हमरा आङ्गनामे तऽ बरसातमे झपसा बेंग सब कोँ काँ कोँ काँ करैत रहै छै, हमसब तऽ ओहिना ढेपा मारि कऽ भगा। ठीक छै झुनालाल भैया, एकरा बनाबऽ, हम एबऽ खाइ लए, हम देखबै जे एकर स्वाद केहन लगै। ठीक छै। लोक तऽ कुत्ता बिलाइ के यूं तो सब चीज खाता है। हाँ हाँ, कुत्तो बिलाइ खाइ छै। क्लियर करे दियौ ने। ठीक छै झुनालाल भैया, तू बेंग के बनाबऽ, देखबै खा खा के केहन लगै छै खायमे। ठीक छै, आ जाना। गोपी है भैया, ए गोपी कहाँ गए? क्या कर रहे हैं? क्या कर रहे हैं? इसको बनाइए थोड़ा। हमरा से नहीं बनते। इसको फ्राई करिए मसाला सब देके आ खाएंगे हम बेंग के। हमरा ओही के से नहीं साथे बनता है। दारू पियेंगे। क्या काम है बताइए ना? कहाँ है मम्मी? भाग गेलै। हैं? भाग गया? ककरा साथे भाग गया? मम्मी नहीं घर में छै ना हमर घर वाला छै। अरे तोरी के ई की बाजि रहल छै? हैं? नहि मम्मी कहै छै छै, नहि हमर घर वाला छै, तऽ कतऽ गेलै? कहि के नहि गेला? हमरा कहल कि खाना पीना बना ले। हाँ। खाना पीना बना के देबे ला गेली खाना तऽ घर में नहीं चले दुनू गोरा। कमर गए से नहीं देखलही? नहीं देखलियै। कहाँ गया नहीं गया से नहीं गए। ओ झुनालाल चाचा। अच्छा। बंदूक लेके कता? ए शिकार खेलऽ गेल छलियौ, की कहियौ तोरा। शिकार खेलऽ गेल छलौ? हाँ, बनैया सुगर मिलल छलौ आ मरलियै ने गोली, उ तो बच के तऽ भागि गेलौ आ बेंगे पर लागि गेलै। तोरा एकटा बात कहे के छलौ। कोन बात छौ बाज ने। उ चुना ललवा नहीं हाँ? हाँ। ओकरा साथे तोहर कनिया चाची बाजार में रूम लके रही छौ, कैला कि कोनो बात है से? अरे तोरी के चिमन ललवा अभी तो हमरा के परिवार के लेके भाई के बाजार में रहता है डेरा लेके, आपको देखा है? अरे हमरे दोस्त के रूम है आ हम वहाँ बराबर अभी जाइत रहे छी ओहि रूम में। अरे चोटा ओकरा सब के हम ऐसी तैसी हम कर देंगे हैं, ये क्या बुझ रहा है, हैं? हमको भाई के परिवार के ले जाके भाई के डेरा लेके ले रहता है, आपको देखा है रूम? हाँ, उ जे रूम में डेरा ले ले छो ने, हाँ। वो हमरे दोस्त के रूम छे, हम बराबर अभी जाइत रहे छी ओहि रूम अच्छा, में। चल ले, चल ले। ए, हमहूँ चलियो साथ में। हाँ, हाँ, चल ले। अच्छा ठीक। गदैया गदैया गे जुलुम कऽ देलकै छौड़ा गे, गे हम जे जानने रहितियै जे बढ़ि कऽ एते नाक कान कटबतै तऽ एकरा सोरिये घरमे गे नून चटा कऽ आ खिया कऽ मारिए दितियै गे। गदैया गदैया। है कनिया की भेला? की होतन कथी कहियन, घर के घटी पर के हंसी गे माय गे माय, हमरे छौड़ा गेल छलैया ससुरार से, तऽ जानबे करै छथिन, गाँवे में बियाह कऽ लेलकै। से तऽ सबटा हमरा बुझल अछि। झुना ललवा के बेटी से। हँ हँ, ओ सब आ बुझल। उहे बजर खसुआ एलै कलकत्ता से कमा कऽ, तऽ कहलकै हमर दमाद आ बेटी आयत। आ ई छौड़ा जे गेलैया जे कहाँ ने कहा झुना ललवा के बहू के लेकर भागि गेलै हमर बेटा। हाय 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 हाय, कथी बजै छ, कथी बजै छ? हिनका से कथी छुपावन, भरि गाँव में हल्ला होय, बुझलखिन? आ पता चलल तब अभी हम निकल के घर से भागलिए। अपने चौक नहीं है? हाँ। ओते पर रूम लेके छौरबा रहे है बजर खसुआ। आरो तोरी बहिनी के हैं? अपन बाप के छोड़ देलकै छौरबा, सास के लेके काटनी भागि गेलै। है तऽ वएह बात भऽ गेलै, वएह कहावत भऽ गेलै, दमाद भागल साउस के संगे। ऐसा न हो अरमान जाग जाए, आ सोया हुआ तूफान जाग जाए। चलो एक दूसरे में हम खो जाए। तू सासू है, मैं तेरा दामाद हूँ। मैडम जी कहियो ना, मैडम जी या फूफी जी। ऐसे आ हम आपको कहेंगे चुना लाल। इस समय केवाड़ी के खटखटेलकी? यह तो के हो सकैया? कहीं रूम मालिक तो नहीं है? नहीं। शायद। अरे रूम मालिक के तो पैसा हम दैये देने चले, तो फिर कथी ले आएले? चल तो देखे छी। चलू तो। खोलते है कि नहीं खोलते है? अरे हम पैसा क्या नहीं इधर इधर इधर, आपको क्या बुझा है, हैं? हमको बेटी के उठा के ले गए से बुझा है, हम तो परिवार को उठा के ले आए हैं। क्या बे सीधे दाग देंगे गोली, क्या बुझे है? दामाद लगे मेरा। चल चल भाई, हम मार देथिन गोली। हम जे पहिले से जानने रहते जे ई बाजर खसुआ खरफुटा एहन होत तऽ हम तऽ एकरा सोरिये में नून चटा के खिया के मारि देने रहते। केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै? ई बड़ मुदी खाए, बड़ हम खराब है क्या? केहन भऽ गेली? अहाँके तऽ समधिनिया कहते लाद लगे दुर्जो बजर खसबी, नहीं तऽ दामाद के लेकर केना भागि गेलै के दैया के दैया। यह सब होता है दमाद होके, यह सब करते हैं। तू कैसन छी गे आँय? एगो एगो मतारी होइ छै कि बेटी के घर बसाबै छै, आ तू तऽ हमर घरे उजाड़ देले। हे भौजी, हैं, अहाँ केहन काज केलहुँ? हैं, कहू तऽ, अहाँ कतऽ तक दोसरके संस्कार दैतियै, अथी करितियै? अहीं जे छै से एहन कुकर्मवला काज केलहुँ हँ, इज्जत प्रतिष्ठा सबटा जे छै से माटिमे मिला देलियै। चलिए, इतना मान दान करते हैं मैडम तब जी। हमको आए। मैडम जी। अहाँ कतऽ जाइ छी? हम अहाँके छोड़े वाली नहि छी, हम चुपचाप हँ। आय। देखलियै दर्शक बंधु, गाँव घरमे एहनो एहनो कांड होइ है, मगर हम कहै छी एहन काज अहाँ सब नहि करब। कहला एहन काम करे से बड़ाइ नहि होइ है, हिमताइए होइ छै। आँय, गाँव घरके व्यवहार खराब भऽ जाइ छै, लोक सब सुनै है, 10 गो तऽ थूके धरै है, कोइ नहि नीक कहै है। ताहिके चलते ई दुनू जे गलती कयलक से अहाँ सब कहियो नहि करब।